अरे गरम गरम कचरी हमर आ बर्गर पिज्जा फेर। अरे गरम गरम कचरी हमर आ बर्गर पिज्जा फेर। 2 घंटा दोकान खुलै छी, होइया खूबे सेल। अरे 2 घंटा दोकान खोलै छी, होइया खूबे सेल। आ तऽ होइया रेलम रेल, आ तऽ होइया रेलम रेल हो, आ तऽ होइया ठेलम ठेल। बौआ, पता दू चारि गो एहन लफुआ सब चलि आबैत रहैया तऽ कि हमेशा लुच लुच लच लच केने रहैत रहे। खाली एम्हर बैठल खाना, उम्हर बैठल खाना, कुछ केला खाना, कुछ केला। ताहि दुआरे ओकरा सबके भगाइ दै छी। जो लैके हो तऽ लो, नहि तऽ जो अयलसँ शान्ति भऽ कऽ नहि बैठल। आउ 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 आउ, आबै जा जाउ, आबै जा जाउ। बस लास्ट बेर तर रहल छै, एहिके बाद हम कचरी उचरी नहि तरबै, नहि तरबै। के? बाप रे बाप! ओ भौजी ये। हाय, दुनू बगल के दुकान बंद हो गेलै, अहाँ के खुलले है? हाँ, कियाकि सबके बाद हम बंद करै छियै। अहाँके तऽ पता है ना कि हमर कचरी कते स्पेशल रहै, कचरी, चावल, मुरही। आय। अहाँ के कचरी तऽ गम गम का खाऊ, बड़ा टेस्टी रहै छै। सुनू। आय। कहै छी 5 रुपया के मुरही दे दिया, 5 रुपया कचरी दे दिया। अच्छा, 5 के कचरी आ 5 के मुरही। हाँ। ओ, कोई बात नहीं, पहले पैसा कनि दऽ दिअ। हे, पैसा देब ने, हमर घर लागलखिन काम करै ला ने। आबै छथिन तऽ दे देम पैसा। हाँ ये भौजी, सब दिन के यहाँ यह बात केला बजै छियै? घर वाला, घर वाला, घर वाला खाइ छियै अहाँ, तऽ पैसा लऽ कहाँ नहि अबैया? आब देखियौ, अहाँके कचरी के स्वाद एते सुंदर है जे जेनाहिते हमरा पता चले, बाप रे बाप, छनाय लगलै कि हम दौड़े चलि अबै छी से तऽ घरे। सही बात है। कहाँ कहाँ के लोग, कते दूर दूर से अबै है हमरा दुकान पे कचरी खाय ला, कियाकि सबसे अलग छै छियै। आँय, देखै नहि छी, सबके दुकान अगल बगल वाला के बंद हो जाए सवेरे आ हमर देर तक चले। किया? कियाकि हमर बढ़िया बने छै। आँय। हाँ, तऽ ओही ला देखै नहि हम दोसरा के मुरही, दुकान में के नहि खाइ चॉप छी। मुरही, चॉप, कचरी सबटा बनबैत रहै छियै। किया? ताकि बेसी के बिकाय, तनि बेसी आमदनी हुए। आँय। अहाँके नीमन कचरी रहैया तब ने एकरा सबके दुकान में से नहि लै छी, अहाँके दुकान में चलि अबै छी के। कते के कहलियै, 5 के? हाँ, 5 रुपया के। ए तऽ मुट्ठी से दै छियै? पकड़ू ने, नापल होय हमरा सबके मुट्ठी। आँय, के दैया, के दैया, देखै छ? आहा। टटके टटके आ कुरकुर बड़ा गरमे। नीमन लगै छै। ये हमरा हाथ के अहाँके 200 पड़त। आँय, ई लिअ, नमहर के बनबै छी, 5 रुपया के एकटा दै छियै। ये 5 रुपया के 5 गो ने दिअ। 5 रुपया? आइए, कोन युग में जिए छी अहाँ? अहाँ 10 गो रुपया पहिले निकालू ना। देखिए तऽ 5 गो पहिले अहाँ कचरी रखियौ ने। अरे ना, कते महंगा भऽ गेलै प्याज सब, लहसुन सब, 300 रुपया किलो लहसुन बिकाइ छै। ये अहाँ तऽ सरता सरती ठके वाला काम करै छी। आहा, तब किया कहै अहाँके अबै ला? अहाँ अकेला चलि अबै छी मुँह उठा कऽ। बाप रे, खाय भागो के तऽ मोन पैसा है हमर। दै नहि अहाँ, अखन ठकै छै। एहिमे 4 गो कचरी धर, हमर घर लाबैया तऽ पैसा देब। पैसा लऽ के या फिर कचरी देब, जा। ये अहाँ कैसन छी? अहाँके तनको अथी जैसन देखै छी तैसन छी, जाउ अहाँ। गे दैया, गे दैया, एतऽ कहीं ऐठल भेलैया? जेहने आँय? छी। जेहने छी, बड़ा अहाँ घमंडी लगै छी। रहब नहि घमंडी, रहब किया नहि? अपना कमाइ पर छहर महर करै छी, घमंडी रहै छी। आ उहे अभी दू चार गो छोरा हमर दावा चले तऽ कहत कि "ए, ओकरा से एगो के तऽ दूगो लै छियै अहाँ ठेक ठेक के ठकरनी कियाकि वाला राजा जी तऽ होइ कामे करै छियै अहाँ। छै। हाँ, राजा जी कहै छियै। राजा जी कहै सैया छियै। जी कहै छियै। अच्छा ठीक है, हमर घर लाए तऽ पैसा देब। अरे जाओ, पर रास्ता धरू, निकलू, जाओ, निकलू। ठीक है, जाइ छी। ठीक हो जाओ। बड़ा हम मकठी छी, आब अहाँ के दुकान में कहियो ना आयब। अरे कोई समझलियै? बात नहीं। कोई अहाँ बात नहीं अबै तऽ नहीं। की होतै? हमर दुकान नहीं चलतै? आँय? अरे दू चार गो मर्दाबा आते तब मंगनी में कहते बैठू ना, बोलो हमरा तऽ काल्हि खुन 10 गो रुपया बेसी देत। आ लेडीज सब अयलक तऽ एनते अगरा के अहाँ कहै छी, देखियौ तऽ अहाँके नीक नहि होइत। हमर माथा नहीं खाओ, अहाँ जाओ। माथा जाओ। खाउ। कह तऽ जेना एकरा कोई बजाबै ला चलि जाय, चलि आबै मुँह उठा कऽ। आँय, 5 रुपया ने खाना, 5 कचरी रहता, बड़ मुँह चिक्कन, मुँह सन के मुँह ने मुँह तीन कोन जे करे हा से। अरहू। हाँ साढ़ू। बिना चखना के तारी घोटाइ नहि छै। बिना चखना के तारी घोटे? सही बात। तते बजे पिए में लागत अथी से मोन हैत फेंक दू। उएह न। आ चखना लऽ लेबै तऽ खाय में एकदम पिए में सटा मजा आयत। सट गिला सटा सट, ताहि दुआरे कहै छी। चलू छमक बाइना। छमक छमक बाइना? बाइना चलू, आराम से बैस के तारियो पियब आ कुछ नाश्तो कऽ लेब, कचरी चाट ए सब तऽ मस्त छानै। भऽ जेतै। ये के दैया, के दैया, अहाँ सब आते राति कऽ? कहलियै बुझ हम दुकान बंद कर चल जाइ छी आब घरे हम। बुझा हमरा अखन केना सबके चलि जेबै? टाइम बुझल छलै ऐ, से एके बेर अच्छा। तक सारू यौ, हाँ हाँ, एहि बोतल के कनि साइड करू, ओने राखू। किया, की एहि भेल? डिब्बा के ओम्हर राखू। आ अरे दियौ, दियौ, 5 गो कचरी पहिले एन्हा एम्हर दियौ। निकालू यौ ना बुझा फेर हमर एक घंटा गेलै ना। की किया कहै कि अहाँ सब तऽ लऽ कऽ अयलियै साथ में, अब एहिके साथ चिकना लै छी तऽ एक घंटा तऽ बीतेबे करबै एतऽ। इएह बात। अब इएह एक घंटा तक हमरो बैठे बिना चखना के तऽ तारी घोटेबे नहि करै छै। तब ने काज पर से जाके छुट्टी मिललै, एक बोतल तारी ओम्हरे से नेने एलियै, आराम से अहाँ लग चलि। हाँ बुझै छी अहाँके सारा बात, हम नहि कहऽ ला पड़तै, बुझलहुँ ने? की हम कहै छलियै बुझा आइ नहि अयबै, तें दुआरे हम जाइ छली हन। एह, केना नहि अयबै? अहाँ तऽ आओर जुगेमे भूर करै छी। आँय, अरे सब दिनका गाहेक अहाँके छी तऽ हम केना नहि अयबै? की सा देखा खग भरैक गेलै सारू भरकैया गिलास उनटैया। पहिले भरकैया तऽ बुझियौ की होत। बुझियौ तारी एक नंबर छै। आहा। मुड़ियो दिया? अरे की मुरही देबै, हल्का दऽ दियौ, हल्का आँय? दऽ दियौ। हल्का दऽ दिअ। कचरी वाली। हाँ यौ। तब की इरादा छै? कते दिन से यहाँ हमरा की इरादा ई छै कि पहिलका हिसाब चुकता कर दियौ ने, हिसाब सबटा बाकिए छै। अरे कोन हिसाब के बात करै छी? जे हिसाब अहाँ नहि बुझै छियै ताहि हिसाब के हम बात करै छियै। आहा। कते के दुकानी कहि दू ना। अरे कतेक देबै, अपन आदमी छी, जे दै के इएह दऽ दियौ। अच्छा दऽ दियौ। कोई बात नहीं, लिअ। अरे दोनों कान में डबल वाली पेना तारू झाड़ के, दोनों कान में डबल वाली, हाय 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 हाय। अरे दोनों कान में डबल वाली पेरा तारू झाड़ के, एगो here के ता दोसर हा भतार के, एगो here के ता दोसर हा भतार के। एगो तऽ अहीं के छै। उएह ने कहलहुँ। और दोसर तेसर के आबै छै? आँय? दोसर के तऽ हम मुँहे झरका देबै। पहिले आर तर दू कचरी। तरू ने, तरू ने अहाँ। अरे अखन तऽ बैसबे करियै। वएह तऽ, जब बैठे छी तऽ घंटा से घंटा लगा दै छी अहाँ। केना ने की सारू? अरे यहाँ तऽ बाजबे नहि करै छी महाराज भाऊ। की सारू? लगे पहिले मसुआ अहाँ गेल छै। लग बैसे में हमरा बड मोन लागे। अच्छा। देखे में तते उचित से। ओ तऽ छेबे छियै, भगवान जे हमरा फुर्सत से बनौने छथिन से तऽ सही बात छै। की सही कहै छी ना? अरे सही कि अहाँ जे बात बाजबै सबटा सहिए छै। सबटा सहिए छै। एकदम। एकदम। हाँ अरे की बताउ, अहाँके जतेक तारीफ करू ओतेक कम छै। हाँ लाली लगा के ओठा लाली लगा के, लाली लगा के ओठा लाली लगा के, पागल कैले पगली लगा के फेर लबली, तू पागल कैले पगली लगा के फेर लबली। बड़ा मजा आबि जाइ है कना अहाँ नंगाबै। आराम से बैठू, मजा टनटना जाइ। क्या सारू? ए मूड बनि गेलै, एकदम खनखना गेलै मजा। खनखनेतै केना नहि, एखन अहाँके एके गिलास में खनखना गेल। अहाँ सब ने एक नंबर के छी, लेकिन जे कहियो जब आबै छी तऽ हमरा मन लागऽ लगैया। मन लागै है ने? सही बात। अरे कचरियो दियौ। अरे दै छियै राजा जी, गरम गरम खायके अहाँके मन यऽ ने? कोई बात नहि, तोड़ि दै छी हम, गरमे गरमे खायब। हाँ। हाँ। अरे तरू अरे ने यहाँ अहाँके तरकारी खिएबै तऽ केकरो खिएबै? हाँ? आहा, अरे कचरी वाली कचरी किया दे, कचरी वाली कचरी खुआ दे। की सारू? हाँ सारू। जा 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 जा, साँस लऽ कऽ यौ, साँस लऽ कऽ देखो तऽ साँसो नहि लग जाइ है के यौ। साँस लगे के पिए? एना कहूँ पी लऽ। हाँ खाना महकै है से साँस लगे पिए। तैयो सारू। हाँ सारू। अरे अहाँके अहाँ सारू तऽ किया बड़ आँखि भौका मुन्ना है। हम किया मुँह, हम बौका नहि छी। एगो चटकार दियौ अपन वाला तऽ हल्का मचा देतै सारू। तारी वाली तारी पिया द। बाप के एक आलू नंबर तारी दब खजूर वाला कम। अच्छा अच्छा। अब की छै सारू? आ तार वाला तारी द खजूर वाला कम, तारी वाली तारी पिया द। कोनो तारी वाली थोड़बे है से यहाँ ई बात। कचरी वाली छी। अपना सब कचरी वाली गाबि सकै छी ने? कोई बात आहा। नहीं, अरे अहाँके जे मन होइ है से गाउ। हाँ तऽ कहलहुँ कचरी कि वाली बड़ लेट भऽ रहल छै, हम जाउ, अहाँ सब अपन कहाँ पी कऽ जाउ आयब। एखन? बड़ लेट भऽ हम रहल तऽ छै। कहै छी कि की? अरे एतऽ चौकी लागल छै, दुनू गोटा आराम से राति काटि लेतहुँ बढ़िया जकाँ। अच्छा, अतः लेकिन एक नहीं। नंबर है छै। ना जी ना, ऐसा ना हो पाएगा। काहे हो? ऐसे ही हो। क्या बात का दिक्कत है? बस ऐसे ही दिक्कत है तो है, ऐसा ना हो पाएगा। बुझिए बुझिए। बदनामी हो सारू जाएगी। यौ सारू, राति में तारी पी लै छी, हम अकरे रंग रहब। बुझिए यो सारू, हम अपन एतऽ जोगार में छियै, अहाँ अपन जोगार में छियै। ए सारू, अहाँ दोषी आदमी रहि जायब यौ। ओना तऽ सारू, ए राजा जी, चल जाओ दुनू गोटे, भऽ ओना गेलै तऽ ना? सारू, दुनू गोटे चल जाओ ना, अब हमरो जाए के या बस लास्ट छले छानि देलहुँ। ए, रहि जाओ। गरम गरम खा लेब, हम चल आयब। कहलक जे आँय? कजरी वाली, हाँ। बेसी आब हम पियब नहि। अच्छा। जखन ते पीबै तखन ते बुझियौ खतम खतम खतम। उंगरा जेबै। अरे तो कोई हमरा बात जे नहीं, चल हमरा हमरा जे। है सारू, है ए सारू, हट के रहिए, आप हट के रहिए। हट के रहिए, बेसी अरे दुनू झगड़ू दुश्मनी हो जाएगा। आप यहाँ पे। दुश्मनी कर रहे हैं। ए, देखै छ। ए कजरी वाली, समझा दियो का। अरे हम हमको क्या समझाएगा? अहाँ दुनू सारू लड़ अहाँ ले। हमरा चाहै छी कि नहि? कथी? अहाँ पसंद बेसी ककरा कर छी, हमरा कर छी कि नहि? लीजिए। ए, नहीं, गद्दारी नहीं करो। आप गद्दारी कर रहे हैं। रगड़ देंगे हम अखन। आपको क्या रगड़ देंगे? क्या ए, देंगे? दुनू मर्द तऽ पी कऽ अपने में अपने झगड़ा लबर करै। लबर नहीं करिए। हमको रबर रबर एक नहीं काम बोलिए। करू, अपन घरे वाला मेरा जाने मन है, मैं इसको जो कहेंगे से करेंगे। हट के रहिए, हट के रहिए, आप हट के रहिए। हाँ, भागिए यहाँ से। आप हट, हम क्या? हेलो। है, कहते हैं ना, बेसी सारू गद्दारी करेगा, हम बिसर जाएंगे कि मेरा खून सारू है। हम खुद बिसर जाएंगे। है, से क्या समझ? अरे अरे अरे, देख, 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 देख। अरे दुनू को झगड़ा नहीं ना करो। देख देख, मैं कहीं हमर आप क्या समझ? केहन भो गेलै, देखो तऽ जरि गेल हमर, जरि गेल। एक नंबर के दुनू, हम कहै छी शांति से रहते तऽ नहि, आबि कऽ झगड़े लड़ाई करना जरूरी छै किया, कह तऽ। हैया यो कैला लड़ै कजरी छी? वाली, कजरी वाली। है, छोड़ न पहिले। नहीं चाची वाली, छोड़ न भैया। हम बच्चे का कच्चे। आय, आ हमर जाने मन छै कि नहि? हम दुनू के छियै। हाँ देखिए। अरे तोरी में ए, के चार चारे के सार के बेटा का के छियै? तोर बाप छियो बाप। हैं? हैं? बाप हमरा बाप हमरा मेरा है। हमरा बहू के साथे जबरदस्ती करे के छतारी अरे, दारू सीधे भैया मार देंगे। हमरा पारबो कोनो रे। हमरा फाड़बी, देखै छी छोलनी, देखै छी। हमरो देखते हैं। गरम छै। साला सब है, दू पैक मार नहीं ले है कि जना है, बुझाए कि कथी अपने बात? बड़का रंगदार। सार के आपको बेटा पीले कौन है? हैं। इसको मार देंगे हम। अपना पीले हैं। हमर घर वाला छथिन। अहाँके घर वाला? हाँ। अहाँके घर वाला? तार ने तकी हैं? ये सब पहिले बार सुनै छै कि अहाँके घरो वाला या। ओ छै। बुझै छी कि जब मांग में सिंदूर नहीं लागल है त की कुमारे है? यस। हैं? लेकिन नहीं, अरे देखिए। ई हमर घर वाला छथिन। हाँ। अरे ई त इतना हमार दिन धंधा कहाँ है। बताए, कहाँ बताए कि मेरा घरो वाला है? अरे। आपसे पूछते थे तो आप कहते थे कि हम कुमारी है। देखी, हम समझाबै छौ। सबसे पहिले हम दुकान पर बैसलिए, एकोटा ग्राहक सब नहीं आबै छलै, तो अपना कनिया के बैसलिए, तैयो नहीं आबै। शादी दे देखै सिंदूर जे भेल है हाँ। त नहीं कोई आबै, कोई बियाहल मौगी है नहीं कोई। हाँ। तब सिंदूर मेटा देलिए, तब कुमार समझ के ग्राहक सब एता चौपे लगले। अरे अरे तोरी क्या? बुझिए फॉल्ट कहाँ पकड़ाया तोरी, बुझिए सारो। बुझ गया सारू। अरे हम तो सोचते थे लहंगा चोली पहनता है, हाँ। मांग में सिंदूर नहीं है, ये कुमारी है। तो अपना सब तो सहा यहाँ करते पे थे तो सारू। बियाह ही मौगी रे। अरे बियाहल रहे चाहे कुमार होय से तोरा सब की मतलब? चल निकल यहाँ से, चल निकल, चल निकल, उठा उठा बोतल उठा, चल निकल। देखिए। निकल यहाँ से। आय। बोतल बोतल उठा, निकल। मर्डर कर देंगे सब। मुरही कचरी के खड़े तकर पाई देल का, देल का। नहीं। आय पैसा ले, मुरही कचरी के पाल, मुरही कचरी के पाल। आय कौन पाई? पाई अभी जे खलिए मुरही कचरी तकर पाल, पाल पाल। मेरा डार्लिंग है, मेरा हमको डार्लिंग डार्लिंग है। खिलाया। पैसा पैसा बाकी छै, पहिलका तोरी बे, पैसा। ई तो डार्लिंग हो। और क्या ना मुझे जी। सरवा सब। आय, आय, डार्लिंग बाबू। डार्लिंग। बागू सारू यो, बागू यो, बागू यो, बागू यो। रुक सरवा, रुक, भगला कहाँ रे? के दैया के, दैया के, दुनू के मारते मारते भगा देलकै। कहत लेकिन की करते, ओ सब एते ने बदतमीजी कर लगले त की करते? ओकर थोड़ी ना आरती उतारते हैं? केकरो घर के साथे मजाक, हंसी मजाक ओते ज्यादा करते त ओनाहिते ना करता। बुझ, कचरी खाय ले आबै छलै, कचरी खा के जेते ना। जरूरी है त तारी तारी पीनाइ? तारी पिए आबै छलै जेना त तारी भाटिए जेना आबै छलै, तारी पिए लागिन। हाँ, जाइ छी, राति भऽ गेलै, सैंत के सब सामान जाइ छी। सारू। ओ सारू। बहुत लाइट जूता लगले यो, चप्पल सब बहुत। एते मार लागि गेल सारू से नहीं के बाप रे बाप। फुला देला। लेकिन सारू, ओ सारू। ई बात गाँव में जाके नहीं कह देबै। नहीं सारू, नहीं बजबै यौ। दुनू गोटा के मार लगलै हन। नहीं नहीं, नहीं बजबै। बाप रे बाप, बाजि देबै तऽ नाम गिना जेतै। बुझियौ यौ सारू, कते बड़का ट्रिप्स छलै यौ बिजनेस के। सहिए में कहै छियै सारू। बाप रे बाप, बहू के लहंगा चोली पहिरा देलकै आ मांग में का सिंदूर पोछवा देलकै, ताकि ई सिंदूर नहीं कयल रहतै आ लहंगा चोली पहिरने रहतै तऽ गाहक सब टूटतै। हैं? सहिए में कहै छी सारू। आ ताहि के कारण देखियौ कते गाहक सब एकरा ऊपर टूटे छलै। उएह टिप्स बुझाइ छलै सब गाहक के कि कुमारिए है, हाँ। कुमारिए है। बाद में सार के पता चललै कि बियाहल मौगी छलै यौ। हैं? यौ सब्सक्राइबर बाबू, जकरा मांग में सिंदूर नहीं देखबै तऽ ई नहि बुझब कि कुमारिए है। बाप रे बाप, ओ बियाहलो भऽ सकैए। हैं? ओकरा पाछे जेबै ओकर से आयत, आ नहि तऽ चप्पल लऽ के चपलिया देत, जेनाकि हमरा सबके चपलिया देलकै।